आदरणीय दर्शक नमस्कार, स्वागत अछि अपन टेलीविजनमे। हमसब उपस्थित भऽ गेल छी माता जानकी मन्दिरके प्राङ्गणके अगाड़ीमे। दर्शक बहिन, अपने सबके आइ देखाबै जा रहल छी हमसब। कहल जाय तऽ चुनाव भेला 3 हफ्तासँ बेसी भऽ चुकल छै। अगहन 4 गतेके चुनाव छल, जे अपने सबके जानकारी करायब। प्रत्येक उम्मीदवारके अपन अपन हक अधिकार छलै अपन चुनावमे चुनावसँ पहिले प्रचार प्रसार करैके। ई निर्वाचन आचार संहिता तोकले छल। प्रत्येक उम्मीदवार अपनसँ अपन अपन जे कहल जाय प्रचारके सिलसिलामे प्रत्येक देवाल पर प्रत्येक ठाम ठाम पर अपन अपन फोटो टसले छल। उम्मीदवारी फलाना छाप फलाना पार्टीसँ हमसब उम्मीदवारी देल छी जे बात कहिके प्रचार प्रसार कयले छल। ताहि लऽ कऽ ओकर सबके प्रचार प्रसार करैके समाप्त भऽ गेल छल जे अगहन 4 गते चुनावसँ पहिले एक दिन पहिले रहल, ओकर सबके समाप्त हो गेल कि एहिके बाद अपनेसँ प्रचार प्रसार नहि करि सकै छी। लेकिन उहे उम्मीदवार सब जे सब जनकपुर धामके फोहर मुक्त कहिके जे अभियान चलेले छल अथवा अपन अपन प्रतिबद्धता पत्रमे सार्वजनिक कयले छल कि हमसब जनकपुर धामके फोहर मुक्त बनायब, उहे उम्मीदवार सब आइ जनकपुरके फोहर करैमे कोनो प्रकारके कमी नहि छै छोड़ले। आ वही माताके देखियौ दर्शन, वही माताके नगरीके आइ फोहर बनाबैमे ई उम्मीदवार सब कोनो प्रकारके कमी नहि छोड़ले हबऽ। दर्शक बहिन, ई दृश्य अपने सब देख रहल छी जानकी मंदिर के पार्क के अगाड़ी के दृश्य छै। जे उम्मीदवार सब अपन जनकपुर धाम सन प्रसिद्ध ठाउँके, जानकी माता सन मन्दिरके प्रसिद्ध ठाउँके नहि छोड़लकै क्रूप बनाबैमे, फोहरमे परिवर्तन करैमे, तऽ अगाडि जाके उ उम्मीदवार सब की करतै जे हम अहाँ सोचि सकै। दर्शक बहिन, ई देख रहल छी अपने सब प्रत्येक ई जानकी मन्दिरके एहन कोनो ठाउँ नहि छै जकरा छोड़ले हेतै। प्रत्येक अगाडि पछाडि दायाँ बायाँ सबतर छै, ओकरा से क्रूप बनाबैके कोनो कमी नहि छोड़ले छै। देखियौ फोहरमे पूरे जानकी मन्दिरके परिवर्तन कऽ देलकै। एहिके जिम्मेवारी के हेतै? जब ई प्रचार प्रसार करैमे उम्मीदवार सटले छै ताहिके सर सफाइ के करतै जे हम अहाँ सोचि सकै छी। जनकपुर धाम कहल जाय तऽ पोखरिके मामलामे भी जे प्रख्यात रहल छै। जनकपुर धाम सबसँ बेसी नेपालमे अधिक सबसँ बेसी पोखरि रहऽवला शहरके रूपमे रहल जाय तऽ कहल जाय तऽ जनकपुर धाम अबै छै। आइ हमसब वही जनकपुर धामके पोखरि सबमे से सबसँ प्रख्यात पोखरि गंगा सागरके मुहार स्थित हमसब उपस्थित भेल छी, जकर चुनाव भेला बाद ओकरा सबके सर सफाइ करैके काम रहै छै, लेकिन कोनो प्रकारके यहाँके सर सफाइ देखल जाय तऽ नहि भऽ रहल छै आ नहि कयले छै ओसब। तऽ जहिना ओसब अपनेके प्रचार प्रसार करऽके लेल पोस्टर लगेलकै, बैनर लगेलकै, ओ चीज सबके पर चुनाव खतम भेलाके बाद एहि सबके फेर निकलबाबऽ पड़लै, निकालि देलकै। सफा लगतै जनकपुर, देखऽमे सुन्दर लगतै जनकपुर, एहि चलते ओ सब हटाबऽ पड़लै। नेता सबके ओहिपर आकर्षित ध्यान दऽ के ई सब सर सफाइ करबाबऽ पड़लै। कि चाहे स्थानीय तहके चुनाव हो, चाहे प्रदेशके हो, चाहे संघ संस्था संघके चुनाव हो, चुनावके दरमियानमे पूरा जनकपुरके अहाँके फोहर बना देलकै। अहाँके प्रत्येक पार्टी सब स्वतंत्र होइ चाहे पार्टी विशेषके प्रतिनिधि सब होइ है ने, चाहे उम्मीदवार सब होइ। मानि लू हम कहै छी चुनाव जीतलाके बादमे तऽ चलि तऽ गेली, लेकिन ई फोहर जे कैली अहाँ पोस्टर साटि कऽ पम्पलेट साटि कऽ, ई प्रत्येक पार्टीके हम पदाधिकारीके हो, चाहे केंद्रीय पदाधिकारी हो, चाहे जिला हो, चाहे नगरके हो, सब पदाधिकारीके जिम्मेवारी होइ छै ने। अहाँ पोस्टर पम्पलेट पर्चा सब सटै छी देवालमे, लेकिन ओ चीज सब जे है से जीतलाके बादमे अहाँके जिम्मेवारी बनै छै ने कि ओहि चीज सबके साफ सुथर राखऽके। ये तऽ बढ़िआँ तऽ नहिए लगै है। ये जब सटलकै ओकरा तऽ जब हारि गेलै या जीत गेलै ओकरा हटा दिएके चाही ने। ओ अखन तक कैंडिडेट सबसँ जे छै से हटाबऽके या सफाइ करऽके एहिपर कोनो कैंडिडेटके ध्यान नहि गेलनि, जाहिके चलते जनकपुरके जे छै से एकटा माहौल ई देखऽमे एलै जे ई प्रदेशके नाम हँसी भऽ रहल छै जे एहिठाम अहिना चलै छै कहि कऽ, से नहि होना चाही। साफ करना एकदम उचित बात है, जते जल्दी हो ओते मतलब जल्दी साफ कर दे। ई बागवानीके देवाल जे कहल जाय बाउंड्री छै, अतहुके दृश्य देखल जाय अपने तऽ तेहने छै जेहन जानकी मन्दिरके छल, जेहने गंगा सागरके छल तेहने। जबकि पर्यटक सबके ई मुख्य सड़क छै, एहि बाटे देश विदेशके पर्यटक सब अबै छै जनकपुर धाम। जबकि कहल जाय तऽ उम्मीदवारो सब एही रोड धऽ के, एही बाटो धऽ के ओ सब जनकपुर जाइ छै, विजिटमे जाइ छै, अपन कार्यालयमे जाइ छै, अपन नेता सबसँ भेंट घाट कर जाइ छै अथवा किछु कर जाइ छै। प्रत्येक उम्मीदवारके काम पड़ै छै तऽ इहे सड़क ओ सब प्रयोग करै छै, लेकिन तैयो ओकर सबके नजर एहिपर नहि जाइ छै कि वास्तवमे एहिके क्रूप बनेलियै हम तऽ एहिके सर सफाइ के करतै, एहिके फोर केलियै हम तऽ सर सफाइ के करतै, जे ओकरा सबके अखनो ओ चाँखि नहि छै। दर्शकबिन, हमसब अपनेके यहाँके स्थानीय सबसँ भी बात करेलियै तऽ ओकर सबके इहे कहनाम छै जे जते जल्दी होइ तते जल्दी हटायल जाय एहिके, एहिके सर सफाइ कयल जाय तऽ नीक रहतै। कैलाकि अत्यक बहुत जगहसँ पर्यटक सब जनकपुर धाममे अबै छै तऽ ओ सब की चासो लेके अबै छै कि हमसब यहाँके नीक नीक चीज देखब, सर सफाइ जनकपुर भेल छै, पहिलेसँ परिवर्तन भेल छै, लेकिन यहाँ अयलाके बाद ओकरा सबके इएह अनुभव होइ छै कि जेहने छलै जनकपुर तेहने अखनो छै। ओ सब रीजन छै उम्मीदवार सब फोर करैमे कोनो कमी नहि छै छोड़ले, जे अपने सब ई प्रत्यक्ष ई दृश्यमे देख रहल छी। एतबे कहैत हमसब अपने सबसँ विदा लेबऽ चाहै छी। कैमरामैन सुमित कुमार के साथ सोनू कुमार शाह, जनकपुर धाम, अपन टेलीविजन।